समस्त श्रोतागणके नमस्कार प्रणाम। अखन अपने सब सुनि रहल छी रेडियो नागरिक विराटनगर 104.4 मेगा हर्ज पर कार्यक्रम लऽ कऽ आबि गेल छी फुलडाली। फुलडाली कार्यक्रम जानकी FM 106 mega hertz पर प्रसारण भऽ रहल अइ जनकपुरसँ। आओर हम छी अहाँ सभक कविता जी। नमस्कार। तहिना हम छी प्रेम। ई कार्यक्रम अपने सब ऑनलाइनके माध्यमसँ सेहो सुनि सकै छी। W W dot radio Nagarik dot com dot N P पर लॉग इन कऽ कऽ। आइ हमर रेडियो नागरिकमे प्राविधिकके रूपमे हमर सबके सहयोग कऽ रहल छथि हमर अहाँके चिर परिचित डुमर लाल जी, आओर तहिना जानकी एफ एम जनकपुरसँ मिथिलेश शाह जी। आजुक कार्यक्रम हमसब सबसँ पहिले आइ विजयादशमी छै, दशमी जस्ट बीतल है, तऽ सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते। और अपने सबके हमरा अहाँके जे चलन अइ अपनासँ श्रेष्ठ जनसँ आइ जयन्ती ग्रहण करऽके और आशीर्वाद लेबऽके। जयन्ती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्ते। और जानकी एफ एम सँ आइ प्राविधिक हमर सबके मिथिलेश यादव जी छथि, हुनको स्वागत करी। समस्त मिथिलावासी और जनकपुरवासी, विराटनगरवासी, एहि पार ओहि पार सब मिथिलावासी समस्त श्रोताके विजयादशमीके हम रेडियो नागरिक और रेडियो नागरिक के कार्यक्रम फुलडाली के तरफसँ हम बहुत बहुत बधाई तथा शुभकामना दऽ रहल छी। देखियौ, आइ विजयादशमी भऽ गेलै और अपना सबके अजुका पाँचम दिन जे मिथिलाञ्चलमे कोजगरा कोजगरा पूर्णिमामे जतेक नव वर वधू वरके अपना सबके चलन छै जे कोजगरा मनेनाइ, तऽ आइ कोजगराके ऊपर सेहो चर्चा रहत। आओर विजयादशमी तऽ स्वतः आइ विजयादशमी छै। मिथिलाञ्चलमे खास कऽ कऽ कोजगराके महत्व सेहो बड्ड छै। तऽ आजुक कार्यक्रममे हम शुरू करऽ जा रहल छी एकटा भगवती गीतसँ जे हमरे रचनामे जय अम्बे माँ, ई हमर अहाँके चिर परिचित मिथिला रत्न गायक वीरेंद्र जी के सुमधुर आवाज़मे। और अपने सभी गीत हमर यूट्यूब चैनल मैथिली फुलडाली पर ई गीत सब सुनि सकै छी। अपने सब हमर चैनलके सब्सक्राइब कऽ कऽ हौसला बढ़बियौ जे हम नीक नीक भक्ति आ नीक नीक रचना, सफा सुथर रचना अपने सबके समक्ष पेश करब। आब हम प्राविधिक मित्रके कहै छियनि अहाँके जय अम्बे माँ गीत सुना देबऽके लेल। जी, ई कहबे केलथि है आओर सम्पूर्ण मिथिलावासीके दुर्गा पूजा बीतल है आओर आबऽवला कोजगराके शुभकामना बधाई। आओर हमर सबके फेसबुक लाइव पर विराटनगरसँ बहुत विद्वान शिक्षक आओर हुनकर बड़ाइ जते करी बहुत कम अछि, मिथिलेश ठाकुर जी जुड़ल छथि। स्वागत अइ फुलडाली कार्यक्रममे मिथिलेश ठाकुर जी। आओर बहुत मिथिला मैथिली लए करै छथि आओर निरन्तर हुनकर सबके आशीर्वाद चाही। ई हमसब एहिना कार्यक्रम चलाबी। आओर लिखै छथि विजयादशमी के हार्दिक शुभकामना, जय हो जी। अपने के सेहो सम्पूर्ण परिवार के विजयादशमी के कोजगरा के शुभकामना और स्वागत अछि फुलडाली कार्यक्रम में। जी, हमरो सबके तरफसँ फुलडाली कार्यक्रम के तरफसँ और रेडियो नागरिक के तरफसँ अपने के ई विजयादशमी के बहुत बहुत शुभकामना। लगभग विराटनगर में जे शिक्षासँ जुड़ल विनायक सेकेंडरी स्कूल, जी जी हिनकर बहुत बहुत पुरान योगदान स्कूल। छनि और जी। बहुत पुरान स्कूल छनि और खास कऽ कऽ मिथिला मैथिली प्रति ज़्यादा अभिरुचि रखै छथि और भऽ सकैए कोनो दिन समय भेटत तऽ हम श्रोता सबके सेहो हुनका उपस्थित करबनि अपन ई फुलडाली कार्यक्रममे और रेडियो नागरिकमे। किछु दिनसँ किछु हमसब मानि लिअ जे स्वास्थ्यके कारणसँ, पारिवारिक कारणसँ विगत एक महीनासँ हमसब ई कार्यक्रमसँ दूर रहलहुँ आओर कोशिश रहत जे आब निरंतरता गीत रही से और अपने सभी गीत सुनू। जय अम्बे जग मैया। जी, हम फेसबुक लाइव पर सेहो रहै छी आ रेडियो नागरिकसँ सेहो जुड़ल रहै छी, तऽ ध्यान उम्हरो रहैए। जँ बाजऽमे किछु त्रुटि भऽ जायत तऽ अपने सब क्षमा करबै। आओर ई गीतके रचना केने छथि प्रेम नारायण झा जी और एकर अपन मधुर स्वरसँ सजेने छथि मिथिला रत्न वीरेंद्र झा जी। और ओहिना गीत सबके रचना होइत रहै छै। हमरा सबके प्रयास रहैए जे पारिवारिक गीत लिखी जे सब आदमी सुनी। और सम्पूर्ण मिथिलावासीके कलाकार सबके सेहो कहै छियनि जे पारिवारिक गीत हुअके चाही आ हमसब एफ एम मे बजायब, शब्द नीक रहत तऽ। और एहन गीत सब लिखऽके चाही जे सब आदमी बैस कऽ पूरा परिवारमे सुनि सकी। और इहो हमर सबके फुलडाली कार्यक्रम पारिवारिक कार्यक्रम अछि। आ जेनाकि आइ हमसब चर्चा करब कोजगरा केना मनायल जाइए मिथिलामे और किनकर चुमाओन होइ छनि। जी, जय अम्बे जगदम्बे माँ ई गीत के संग फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडाली में। आइ एक कोजगरा विशेष। आइ हमर सबके मिथिला मैथिली के चर्चित मिथिला आर्टसँ जुड़ल मिथिला पेंटिंगके प्रशिक्षक रिमी चौधरीके जन्मदिन छनि जी। तऽ हमसब रेडियो नागरिक तथा ई फुलडाली कार्यक्रमके तरफसँ हुनका जन्मदिनके शुभकामना और सङ्गे जिनकर जिनकर आइ जन्मदिन छनि माँ भगवती हुनका यशस्वी बनबथिन, आयुष्मान बनबथिन, से कामना। आइ हमर सबके कार्यक्रममे खास कऽ कऽ विजयादशमी, आइ दशहराके अन्तिम दिन अइ छल। आइ माँ भगवतीके विदा केलियनि हमसभ। तऽ आजुक तकरा बाद आइ कोजगराके चर्चा सेहो हैत, जे मिथिलाके पान मखान के जे महत्व छै कहले गेल छै, यौ मैथिलके एक ही पहचान, जतऽ पग पग पोखरि पान मखान, जतऽ सब गाममे बनल शिवालय, सब गाम ब्रह्मक स्थान। तऽ कोनो गाम एहन नहि अइ मिथिलाञ्चलके जाहिठमा ब्रह्मके स्थान नहि छनि, जाहि गाममे शिवालय नहि छनि। आओर खास कऽ कऽ पान मखान एकर महत्व तऽ मिथिलामे सदैव रहतै रहलै, सएह छै। आओर जी मिथिलाके जनकपुर आओर देवडीहासँ जुड़ल छथि नगीना मिश्रा जी, फिलहाल दिल्लीमे रहै छथि। आओर स्वागत अछि नगीना मिश्रा जी अपनेके फुलडाली कार्यक्रममे। आओर आइ हमर सबके कार्यक्रममे कोजगरा विशेष आओर जतरा छै आइ विजयादशमी, तऽ ओहू पर चर्चा करब। तहिना जनकपुर मिथिलाके राजधानी आओर सुगा गामसँ जुड़ल छथि झा मनोज जी, स्वागत अछि हमर सबके फुलडाली कार्यक्रममे। जी अपनोके खूब आशीर्वाद। लिखै छथि विजयादशमीके मंगलमय शुभकामना। जी सम्पूर्ण मिथिलावासीके, अपनेके सम्पूर्ण परिवारके मंगलमय शुभकामना आओर मोनसँ आशीर्वाद। आब रेडियोमे एकटा व्यावसायिक विश्रामके समय भऽ गेल, चलै छी, तकरा बाद आयब। तऽ अपने सब जनकपुरमे सेहो जानकी एफ एम से सुनि सकै छी। आब चली व्यावसायिक विश्राम पर, लेकिन फेसबुक लाइवमे हमसब व्यावसायिक विश्राम पर नहि रहब। हँ जी तऽ सबठाम जतरा अपना सब कहै छियै, तऽ प्रायः भगवतीके पूजा कऽ कऽ जयन्ती काटल जाइए आओर जयन्ती काटि कऽ अपना सब पैघके सँ आशीर्वाद लेल जाइए। आ आशीर्वाद स्वरूप जयन्ती माथपर राखि कऽ अपना सबके आशीर्वाद दै छथि। आओर हमरा सबके सबठाम सब रङ्गके मनायल जाइए, कतहु रावणके वध कऽ कऽ। आर हमर सबके चन्दा झा गाम पिण्डारुच, जतऽ सम्पूर्ण परिवार पूरा गाँवके लोकसब जमा होइ छथिन, चूड़ा दही खा कऽ घरसँ जाइ छथिन, देवता सबपर भगवती सबपर जयन्ती खसबै छथिन। आओर नीलकण्ठ चिड़ैया होइ छथिन, हुनका उड़ा कऽ बन्दूकसँ उड़ायल जाइ छै, ताकल जाइ छै आर उड़ा कऽ हुनका प्रणाम कयल जाइ छनि। ओहिसँ जतरा मनायल जाइ छै आओर बहुत विशेष रूपसँ पिण्डारुचमे जतरा मनायल जाइए। आर बहुत दूर दूरसँ लोकसब अबै छथि ओ जतरा देखऽ लेल, जे केना की मनायल जाइ छै। जखन भगवतीके पूजा भऽ जाइ छनि, जयन्ती खसि पड़ै छै आ दुर्गाजीके विसर्जन भऽ जाइ छनि, तऽ सम्पूर्ण एहन ओतऽके नियम छै जे एक दोसरके अङ्गना जाकऽ अपन पैघ सबसँ जयन्ती लऽ कऽ आशीर्वाद लऽ कऽ हुनका प्रणाम कऽ कऽ पैर छू कऽ प्रणाम कऽ कऽ आ तखन अपन अङ्गना अबै छथि। से हमरा सबके पिण्डारुच गाममे एहन परम्परा अछि। आओर एहन भाग्य हमरा जे ओहि गाममे हमर जन्म स्थान अइ, तैँ कनि चर्चा कऽ देलहुँ हेँ। अखन रेडियो दिस प्रचार दऽ रहल अछि आओर हमसब फेसबुक लाइव पर जुड़ल छी आओर अहाँ सब जुड़ि कऽ हौसला बढ़ाबै छी, ताहि लेल मोनसँ धन्यवाद, आभार। आओर आइ मैयाके विदा विदा की करबनि, तऽ एकटा परम्परा मैया तऽ हमर सबके आशीर्वाद बनेने रहै छथि। आओर कोजगरा पर सेहो हमसब चर्चा करब जे मिथिलामे जे नव विवाहिता जे वर सब रहै छथिन हुनकर सबके ई अपना निमित्त चुमाओन होइ छनि। आओर एकर बहुत महत्व छै। एकर डाला जे सजल जाइ छै चुमाओनके तकर दूर सब अबै छथिन देखऽ लए। आओर पान मखान दही 5 रङ्ग 7 रङ्गके मिठाइ, तरमे धान रङ्गि कऽ देल रहै छै। आओर खराम लकड़ीके जे चप्पल जकाँ बनल रहै छै, खराम कहै छै। आओर बेंत छत्ता एहि सबके मे प्रधान रहै छै। आओर एतेक भार अबै छै, एतेक भार अबै छै जे अपना सबके कहावत सेहो छै जे कोजगराके भार जकाँ भरिया जकाँ सुतल रहै छथि, तऽ एते भरिया सब थाकि जाइ छथिन। पहिला जमानामे तऽ पैरे अबै छलखिन हेँ। आ भार एकटा अथीके बाँसके फट्टी जकाँ रहै छै आ दुनू कात बाँसके अथी रहै छै, जकरा ढाकी चंगेरा ई सबमे भार अबै छै। 21, 11, 51 जिनका जतेक रहै छनि ओहि हिसाबसँ भार सठै छथि। आओर एहिमे 25 सार सने भाव सने सेहो खेलायल जाइ छै। आओर चौखुट एहिमे अङ्गनामे चुमाओन होइ छै। चौखुट अहाँके ठाँव कहि सकै छियै। आओर एहिमे अरिपन पड़ै छै 10 पातके चुमानक। आओर अहाँके माटिके रहै छै अहाँके पुरहर पातिल, एहि सबमे अहाँके मिथिला पेंटिंग कयल जाइ छै। आओर पिठारसँ अरिपन पारल जाइ छै। 10 पात के कौड़ी खेलेबाक 25के अरिपन पारल जाइ छै। कौड़ी अहाँके रियल कौड़ी चाँदीके कौड़ी रहै छै। आओर चाँदीके थारी, फुलहा थारी जिनका जेना होइ छनि ओहिपर खेलायल जाइ छै। आओर मखान, बतासा, नारियल, केरा ई सब चुमानके डाला पर रहै छै। बतासा बटाइतो छै। आओर हमरा सबके ओहुना मिथिलामे पान मखान नामी अछि। एहिमे सार ससुर लियन बजन वाली सब पाहुन सब सेहो अबै छथिन। एकटा गीत सेहो हमसब सुनायब जे प्रेम सरके लिखल छनि आओर वीरेन्द्र झा जी रचना केने छथि। अखन प्रचारमे छी तऽ हमसब रेडियोमे पहिने भगवतीके गीत सुनब। आओर जी जी हमर सबके अग्रज जिनका हमसब बच्चेसँ हुनकर गीत सब सुनिकऽ, हुनकर रचना कयल गीत सब सुनिकऽ पैघ भेलहुँ। हमर सबके अग्रज कालीकान्त झा त्रिषित जी जुड़ल छथि। आइ हो भाग्य हमसब आइ फुलडाली कार्यक्रममे आओर फेसबुक लाइवमे हुनका स्वागत करै छियनि आओर आशीर्वादके आशसँ हुनका प्रणाम सेहो करै छियनि, किएक तऽ हमरा सबके आइ श्रेष्ठ जनसँ आशीर्वाद लेबऽके दिन अइ, तऽ हम हुनका प्रणाम करै छियनि आओर आशीर्वाद बनेने रहथिन से आस केने छी। आओर हुनको विजयादशमीके बहुत बहुत शुभकामना। तहिना झा मनोज जीके विजयादशमीके शुभकामना आओर शुभ आशीर्वाद। जतेक श्रेष्ठ सब छी तिनका प्रणाम, आओर मने तिनका प्रणाम, आओर जतेक छोट सब छी हुनका आशीर्वाद। ई छोट छिन व्यावसायिक विश्राम के बाद फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम फुलडाली में। आइ हमसब बेसी जतरा पर, जकरा विजयादशमी कहै छियै, आओर कोजगरा पर चर्चा सब करब आ माँ भगवती के गीत सब सुनब। एकटा कोजगरा के गीत सुनब, बाद में माँ भगवती के विदाई समदाउन सुनब और अपने सब सने कोजगरा के बारे में चर्चा करब। तऽ किएक नहि हमसभ फेरसँ एकटा हमरे रचनामे जय अम्बे जगदम्बे मैया महिमा तोहर अपार गे गीत सुनी आओर तकरा बाद फेरसँ हमसभ जुड़ल रहब, लेकिन फेसबुक लाइवमे जुड़ले रहब। जय अम्बे जगदम्बे मैया ई गीतके रचना केने छथि प्रेम नारायण झा जी आओर एहि गीतके स्वरसँ अपन मध सनके सुमधुर स्वरसँ सजेने छथि मिथिला रत्न वीरेन्द्र झा जी आओर एकर अभिनय बहुते गोटा रही। कंकालिनी मन्दिरमे भेल एकर शूटिंग आओर ई गीत अपने सबके आशीर्वादसँ नीक जा रहल अछि। आओर अहिना सुनू आओर हौसला बढ़ाउ आओर केहन लगैए ई कार्यक्रम से कमेंट कऽ कऽ अपने सब कहू आ कोन गीत सुनऽ चाहै छी सेहो अपने सब लिखू। आओर हमर सबके जे प्रावृतिक मित्र छथि से कोशिश करथिन सुनाबऽके। जी आइ बहुते गोटा जुड़ल छथि अपना सबके फेसबुक लाइव पर। मिथिलेश कुमार ठाकुर जी, तहिना नगीना मिश्रा जी, तहिना झा मनोज जी, कालीकान्त झा जी, जय किशोर झा जी, स्वागत है फुलडाली कार्यक्रम में। अपने सबके कार्यक्रम केहन लगैया से अपने सब कमेंट कऽ कऽ कहू आओर हौसला बढ़ाउ। आइ कोजगरा विशेष आओर भगवतीके जतरा विजयादशमी ओहिपर अपना सब चर्चा करब आओर फेरसँ सम्पूर्ण मिथिलावासीके विजयादशमी आओर कोजगराके शुभकामना बधाई आओर नव वर वधूके खूब मोनसँ आशीर्वाद आओर किछु समाद किछु अनुरोध हमरा लड़काके माँ बाबूजीसँ सेहो जे जतेक आबय सासुर दिससँ तऽ ओकरा आशीर्वाद जानि कऽ स्वीकार लिअ आओर नीकसँ कोजगरा मनाउ यथाशक्ति तथा भक्ति। आओर हम नीके इएह होइ छै जँ देबे चाहै छथिन माय बाबूजी तऽ एहन चीज देथुन जे भविष्यमे बच्चे बच्चीके बुच्चीके काज लागनि, जे जेनाकि शिक्षा भेल अछि, किछु आर्थिक मने वएह भेलै जे जीवन भरि काज लगतै। आओर देखावा पर नहि जाउ, खूब खुशीसँ कोजगरा मनाउ। हमरो सबके एहिना भेल रहए, आशीर्वाद स्वरूप स्वीकार कऽ कऽ आओर खूब खुशीसँ कोजगरा मनेने रही, तहिना मनाउ। कोजगरा मिथिलाञ्चलके लक्ष्मी पूजा होइ छै। अपना सबके जे कोजगरा दिन जे होइए गोसाउन घर होइ छथिन, लक्ष्मी पूजा मनायल जाइ छै। जय अम्बे जगदम्बे मैया, फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम फुलडालीमे। आओर एहि गीतके रचना केने छथि प्रेम नारायण झा जी आ अपन मधुर स्वरसँ सजेने छथि मिथिला रत्न वीरेन्द्र झा जी। आओर आइ जतरा विजयादशमी आ मैयाके गीत सब सुनलहुँ, कोजगरोके सुनब, फेर मैयाके समदाउन सुनब आ अपने सब फेसबुक लाइव पर जुड़ि जाइ छियै। आओर नागरिक एफ एम मे जे श्रोता सब सुनै छी तिनका सबके मोनसँ आभार धन्यवाद। आओर हमर सबके कोशिश रहैए जे मिथिलामे जतेक पाबनि तिहार होइ छै ओहि सब पर चर्चा करी आओर माटि पानिसँ जुड़ल गप सब करी आओर नीक नीक गीत सब सुनी। तहिना जय किशोर झा जी बिरता मोड़सँ जुड़ल छथि, हुनका स्वागत करै छियनि हमसभ अपन कार्यक्रममे। और हमरा सबके हिन्दुस्तान टाइम्स के वरिष्ठ पत्रकार और मिथिला मैथिली प्रति समर्पित वरुण मिश्रा जी छथि, हुनको हृदयसँ आभार व्यक्त करै छियनि जे स्नेह बनेने रहै छथिन हमरा सब पर हमर सबके कार्यक्रम देख कऽ आओर हौसला बढ़ेने रहै छथि तऽ हुनको हृदयसँ आभार व्यक्त करै छियनि आओर तहिना कोजगराके बारेमे जे आइ तऽ विजयादशमी बीतल जयन्ती अपना सब श्रेष्ठ जनसँ हमसब जयन्ती लेलहुँ अनुज सबके जयन्ती देलियनि आओर खास कऽ कऽ मिथिलाके परम्परा ओना हमरा सबके नेपालमे पर्वतीय समुदाय सबके हुनका सबके टीका नामसँ प्रचलित छनि टीका लगबै छथिन जाहिमे कि मने वएह जमरा कहै छथिन हमसब जयन्ती कहै छियै आओर अपना सबके जे जयन्ती लगाबऽके मन्त्रो अइ जे आशीर्वाद श्रेष्ठ जन सब दै छथि जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। खास कऽ कऽ मिथिलाञ्चलमे ई जयन्तीके प्रचलन आइ सभसँ पहिले भोरे भोरे जयन्ती काटि कऽ ओ जे जतेक 9 दिनसँ जे ओ जयन्ती राखल छलै तकरा काटि आइ जयन्तीसँ सेहो पूजा होइ छनि अपन इष्ट देवता कुल देवता दुर्गो जी पर वएह जयन्ती चढ़ायल जाइ छनि आ तकरा बाद अपना सँ छोटके ओ जयन्ती माथमे लगा कऽ आशीर्वादी स्वरूप देल जाइ छनि। समय जे छै अपना सबके खास कऽ कऽ आब जे छै पाबनि तिहार लगते आयत आब 5 दिनके बाद मने शरद पूर्णिमा कहै छियै शारदी नवरात्रा एखन बीतल हए आइ दशमी अइ तकरा बाद पूर्णिमा दिन कोजागरा जे हमरा अहाँके खास कऽ कऽ ओहिमे गोसाउनिके पूजा आओर खास कऽ कऽ मिथिलाञ्चलके लक्ष्मी पूजा ओकरे मानल गेलैए। लेकिन आइ काल्हि तऽ दीपावली पर लोक लेकिन दीपावली चूँकि काली पूजा होइत छै तथा कहै छै जहिये मनाबी तहिये पूजा। आओर एकटा बुझैए हमरा सबके व्यावसायिक विश्राम तरफ चलऽ पड़त। एकटा व्यावसायिक विश्रामके समय भऽ गेलै तकरा बाद आयब तऽ फेरसँ जुड़ब लेकिन फेसबुक लाइव पर जुड़ले रहब। आओर जे बुझबै जी जयन्ती जे खसायल जाइए से हमरा सबके कलशस्थापन दिन खसायल जाइए। ओहिमे बाउल आ माटिके मिक्स कऽ कऽ बनायल जाइ छै जाहिपर जौके खसायल जाइए। आन आन समुदायमे मकइ आन आन चीज सब सेहो, लेकिन हमरा सबके मिथिलामे भगवतीके आगूमे मन्दिरमे दुर्गा जीके आगूमे कुलदेवताके आगूमे आओर जतेक मिथिलाञ्चलमे मन्दिर अइ सबमे जयन्ती खसायल जाइए। ओ जौके रहै छै, जौके खसायल गेल आओर हुनका पूजा कयल जाइ छनि। आओर तकर बाद जतरा दिन शुभ मुहूर्तमे ओकरा हुनका पूजा पाठ कऽ कऽ आओर काटल जाइ छै, कुलदेवताके चढ़ै छनि। सम्पूर्ण मन्दिर सबमे भगवत जे जिनकर मन्दिर रहै छनि हुनका सबके चढ़ायल जाइ छनि। आओर हमसब अपनासँ जेठसँ अपन माथपर जेठ सब हमरा सबके दै छथिन आशीर्वाद स्वरूप। आओर हमसब हमरा सबके मिथिलामे पैर छू कऽ गोर लागऽके प्रणाम करऽके प्रथा अछि। हमसब पैर छू कऽ गोर लगै छी। ओहिमे अहाँके सेंस सेहो नीक कहै छै जे हमरा सबके ऊर्जा प्राप्त होइए झुकलासँ। आओर हमर सबके आदि अनन्त कालसँ सएह रिवाज अछि। आओर जतेक चीज हमरा सबके प्राय मिथिलामे होइए से आब वैज्ञानिक सब कहै छै नहि बड़ नीक बड़ नीक, इएह सब नीक छै। लेकिन हमरा सबके सबटा पहिनेहेसँ ग्रन्थ सबमे, वेद सबमे अहाँके देल गेल छलैए आओर हमसब ओकर मान्यता देने छी। आओर हमरा ई अपन व्यक्तिगत कहऽके अछि, अपन संस्कृति, अपन पहचान, अपन मातृभाषा नहि छोड़ऽके चाही। ताहिसँ की होइ छै जे एकटा मजबूती बनल रहै छै। तहिना हमसब दुर्गो पूजा, जेनाकि हमरा सबके भगवती आगूमे 10 दिन कुमारि खाइए आओर हुनका नौमी दिन खोँइछ भरै छियनि भगवतीके, ओ कुमारि जे कहै खुअबै छी तिनका। आओर दुर्गा मन्दिरमे हमरा सबके सीताजीके जे दुरागमन भेलनि तहिएसँ खोँइछके एकटा अथी छै, चलती जे कहै, मने लागल नियम जे कहै छै। सीताजी जखन सासुर जाय लगलखिन तऽ हुनकर सखी जतेक हुनकासँ पैघ रहथिन मिथिलावासी सब, से किछु ने किछु अनलखिन। तऽ राजा जनक जी कहलखिन जे आब ताहि दिन तऽ एतेक नहि होइ बैग आ फन्ना चिन्ना, जेनाकि हमसब अपन दादी नानीसँ सुनलहुँ आ ग्रन्थ सबमे सेहो पढ़ै छियै। तऽ आगूमे सीधा आँचरमे जे साड़ी खाली रहनि आँचरमे ओ भरि कऽ पठेलखिन। तहिएसँ हमसब जतेक भगवतीके पूजा होइ छनि तऽ खोँइछ भरल जाइ छै। तहिना हमसब 10 दिन कुमारि भोजन कराबै छी तऽ नौमी दिन हुनका नव वस्त्रमे खोँइछ भरै छियनि, कुमारिओके आओर दुर्गोजीके। तऽ ई हमरा सबके आइसँ नहि, सीताजीके बियाहसँ ई परम्परा सब आबि रहल अछि। आर हमसब खोँइछ अपना संतान, अपना सोहाग, घर परिवारके आशीर्वाद लेल, नीक लेल खोँइछ माँके, भगवतीके, कुमारिके भरै छियनि। जेनाकि काली जीके पूजा होइ छनि, हुनको खोँइछ भराइ छनि। तऽ अहिना हमरा सबके सीताजीके जे खोँइछ पड़लनि तहिएसँ परम्परा अछि हमरा सबके मिथिलामे। आ प्रायः जतेक विध व्यवहार अछि सीतेजीके बियाहसँ हमरा सबके शुरू भेलनि। आओर जेना जेना सीताजीके भेलनि आओर बियाहो जे होइए तऽ सीतेजीके, सीता भेली बेटी आ रामचन्द्र जी जमाय भेला, तऽ तैँ खोँइछ भरऽके हमरा सबके ओही दिनसँ शुरू भेलै। निशा पूजा जखन भऽ जाइ छै तखन हमसब खोँइछ भरै छी। जेनाकि हमर सबके गाम देवडीहामे निशा पूजा कालमे जतेक महिला सब रहै छी तऽ सब गोटा ओही कालमे खोँइछ भरि लै छी आओर खोँइछ व्रत कऽ कऽ भरल जाइ छै। आओर साँझ सेहो लेसै छी। तऽ आओर आइ मैयाके विदा केलहुँ आओर समदान हैत। आओर इम्हर नागरिक एफ एम मे हमर सबके प्रचार चलि रहल अछि। आओर खोँइछोके बारेमे किछु हम चर्चा केलहुँ। कहबे केलहुँ जे आब अपना सबके तऽ रङ्ग बिरङ्गके पाबनि तिहार कहै छै। जितिया बीतल तऽ जितिया दसे दसैँ, दसैँ पाँचे कोजगरा, आँय ओकरा 15 सुख सुकराती दिया बाती आ तकरे छबे छठि। तऽ अपना सबके ई पाबनि तिहार जतेक छै सब आबि गेल। आ खास कऽ कऽ हमर फुलडाली कार्यक्रमके तऽ ओ सोचे वएह छै, नामे फुलडाली छै तऽ वएह सोच छै। हँ जे ई छोट छिन व्यावसायिक विश्राम के बाद फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम, सम्पूर्ण मिथिलावासी के कार्यक्रम, कार्यक्रम फुलडाली में। और हमसब अखन नागरिक एफ एम 100.4 मेगा हर्ज विराटनगरसँ सुनि रहल छी। तहिना जानकी एफ एम 106 मेगा हर्ज जनकपुरसँ प्रसारण भऽ रहल अछि कार्यक्रम फुलडाली। आ अपने सबके ई कार्यक्रम केहन लगैया से हमरा सबके सुझाव दिअ आ कहू। ई कार्यक्रम कहबे केलथि हेँ जे जानकी एफ एम जनकपुरसँ सेहो प्रसारण भऽ रहल अइ। आ खास कऽ कऽ हमर सबके मातृभूमि जन्मभूमि जनकपुर अछि आओर कर्मभूमि विराटनगर अछि। किछु विशेष कारणवश एहिबेर हमसभ गाम नहि जा सकलहुँ। माँ भगवतीके उएह इच्छा छलनि, लेकिन ओतऽ पितरो वाक्य मिच्छन्तु भाव मिच्छन्तु देवता, देवता तऽ भावसँ बुझै छथिन आओर जे हुनका आ बाप रे बाप। हमर एकटा मित्र डाइरेक्टर राइटर गायक दिल्लीसँ अर्जुन मिश्रा जी जुड़ल छथि। बहुत सुन्दर जी, अपनेके ई फुलडाली कार्यक्रम और रेडियो नागरिक के जे फुलडाली कार्यक्रम छै ताहिमे स्वागत है। लिखै छथि हँ हँ अश्विनस्य सीते पक्ष सीते पक्षे दशम्याम तारकोदय सकालो विजयो श्रेय सर्वकार्यर्थ सिद्ध्यते। जी अपने सबके अधर्म पर धर्म की मंगल विजय के महापर्व विजयादशमी की आप सभी को हार्दिक बधाई एवं शुभकामना। जी अर्जुन मिश्रा जी अपनों के जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते। और हम अपने के शायद श्रेष्ठे हैं, अपने सबसे तो भेंट घाट नहीं छै, तथापि तऽ श्रेष्ठ जन जानि कऽ अपने के आशीर्वाद अहिना अपने मिथिला मैथिली के पताका फहरबैत रही से कामना करब। और तहिना अपने करै छी, खास कऽ कऽ माँ मैथिली के सेवा के लेल। कहै छै जे एहि पार मिथिला ओहि पार मिथिला की बाँटत हमरा सरकार मिथिला। चाहे एहि पार रही चाहे ओहि पार रही, हमरा अहाँके जे मोनके छै, हमर अहाँके संस्कार छै, हमर अहाँके जे रीति रिवाज छै, हमर अहाँके जे समाज छै, तकरा नहि केओ बाँटि सकतै। किएक तऽ कहै छै गंगा बहत जिनक दक्षिण दिस पूर्व कौशिकी धारा, पश्चिम बहत बृहत गंडकी, उत्तर हिम वन बत विस्तारा, कमला अमृता त्रिगुजा धेमुरा, बागमती कृतसारा, मध्य बहत लक्ष्मणा प्रभृति, ताहिमे मिथिला विद्या गारा। और अर्जुन मिश्रा जी खास कऽ कऽ अपनेके लेल आब कोजगरा आबि गेलै और हमरे रचनामे आ वीरेंद्र झा जी के सुमधुर आवाजमे कोजगराके जे दै छी हकार यौ, हम अहूँके हकार दै छी। और हमर मैथिली फुलडाली चैनलके अपने सब सहयोग बनेने रहियौ, जाहिसँ हम नीक नीक रचना सफा सुथर रचना करैत रही और अपने सबके जे स्नेह बनल रहतै तऽ जरूर करब। आब ई गीत सुनू, कोजगराके दै छी हकार यौ, हमर आइ छै कोजगरा। हमर कोजगरा बितला तऽ 33 वर्ष भऽ गेलै, लेकिन गीत आइ छै। सुंदर सन के गीत प्रेम झा जी के आवाज में और रचना केने छथि से प्रेम सर जी जी अर्जुन मिश्रा जी। जय मैथिली जय मिथिला जी, अपनों सबके बहुत बहुत स्वागत फुलडाली कार्यक्रम जय जय रहते जी। सब सब दिससँ जुड़ल करै छी, माँ मिथिलाके सेवा करै छियनि और सबके मंजिल एके अइ, रास्ता ओहि बाटे घुमि कऽ ओहि बाटे घुमि कऽ। बहुत बहुत धन्यवाद। और पान मखान ई सब सब चुमान होइ छै, फल फूल और पचीसी खेलायल जाइ छै, सएह सब एहि गीतमे छै। आ भोज होइ छै ओहिमे खाजा लड्डू दही चूड़ाके धमगज्जर वाला गीत। केरा बटेतै पान बटेतै, दही बटेतै केरा बटेतै, डाली में सजल पान बटेतै, आंगन में भोई। देखियौ अरिपन भौजी देती ताही पर हेतै चुमानियो। कोजगरा कोजगरा के दै छी हकारियो, आ हमर एकटा आओर नवका गीत कोजगराके आबि रहल अइ जे भागवत मंडल जी के स्वरमे रहतनि। हँ, जे आब ओ ततेक व्यस्तता छनि, ओ गीत एकटा मंगने रहथि, देलियनि आओर ओ गीत तैयार भऽ गेलै। आब एक दू दिनमे, आइ या काल्हिमे ओ रिलीज हैत। आओर ओकर बोल बोल रहतै, चांद चमके चमाचम कोजगरा के चांद, लोग आयल दलन पर बटै छै। या बोल रहतै या गीत रहतै। आ ई गीत सुनू और अर्जुन मिश्रा जी अपने के जे मिथिला मैथिली प्रति जतेक समय दै छियै, हम एखन किछु नौकरीसँ बान्हल छी, लेकिन बहुत जल्दी अगहनमे हम रिटायर भऽ जायब, तकरा बाद फ्री रहब तऽ अपने सबसँ मिल कऽ आओर अपनहो सब एक बेर विराटनगर तरफ अबियौ, बैस कऽ दुनू आदमी बैस कऽ एकटा कोनो तेहन प्रोजेक्ट जे मिल कऽ हमसब एहि पार मिथिला ओहि पार मिथिला आओर मैं माँ मैथिलीके सेवामे लागल रही आओर झण्डा बुलन्द करैत रही, सएह उद्देश्य रहत, सएह सोच रहत। जी, ई सुंदर सन के गीत कोजगरा के गीत के बाद फेर से स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडाली में। आ एहि गीत कोजगरा के दै छी हकार यौ, आओर कते उत्साह रहै छै सबके। अपन सबके मिथिलामे ई तऽ छै, हकार पूरा लगेलहुँ, पान सुपारी, आ ताहिमे कोजगरामे मखान बताशा सेहो सब बटाइ छै, चुमान होइ छै। आओर भौजी सने आओर सार सने पचीसी, बहिनोइ सने पचीसी खेलायल जाइ छै आओर हँसी मजाक सब भेल, बहुत नीक लगै छै। दीदी मौसी पीसी मामी सब जतेक सब लियौन कऽ कऽ अबै छथिन। ई एकटा बरके अपन विशेष चुमान रहै छनि आओर सासुरसँ सेहो सार ससुर सब आयल रहै छथिन। लेकिन फेर हम इएह कहब जे जे सासुरसँ आबय, जे समधियानासँ आबय, ओकरा आशीर्वाद स्वरूप स्वीकार करी। आओर हम तऽ इएह कहब जे घरके लक्ष्मी बेटी दै छथिन, हँ, आओर हुनका ओहि पैसासँ शिक्षा दियौन जे ओ अपन भविष्यमे नाम रोशन करथि आओर अपन जिम्मेवारी अपने उठाबथि। एहिसँ बेसी धन सम्पत्ति किछु नहि होइ छै। संस्कार आ शिक्षा दूटा बेटीके दऽ कऽ पठाबी, आओर नहि दहेज ली आ नहि दहेज दी आ नहि भारके आस राखी। नामे छै भार, भार जखने नाम भेलै तऽ जखने अहाँके देता अहूँ देबऽके सोचबनि तऽ सबसँ बढ़िआँ आशीर्वाद दियौन। आओर ई खास कऽ कऽ कोजगरा जे छै अपना सबके समाजमे ई अपन निमित्त अन्तिम चुमान मानल गेलैए। मूड़नमे होइ छै, उपनयनमे होइ छै, विवाहमे होइ छै, आओर तकर बाद जे विदाइ मने दुरागमनमे होइ छै। आ ई अपना निमित्त अन्तिम चुमान मानल गेलैए। एकटा व्यावसायिक विश्रामके समय भऽ गेलै, चली व्यावसायिक विश्राम तरफ आ तकरा बाद आयब फेरसँ। आब जे गीतके हम रखने छी जे अपना सबके आइ यात्रा छै तऽ विदाइके गीत रखने छी, ओ सुनबे करब। आओर हम अर्जुन मिश्रा जीके हम अपन प्राविधिक मित्रके कहै छियनि जे व्यावसायिक विश्राम। आओर हम एहिपर जुड़ले रहब जे दिल्लीमे रहि कऽ अर्जुन मिश्रा जी जे अपने करै छियै ताहिके लेल हम रेडियो नागरिक आओर फुलडाली कार्यक्रमके तरफसँ अपनेके बहुत बहुत आभार व्यक्त करै छी जे जे अपनेके अथी पर देखैत रहै छी अपनेके कार्यक्रम सब तरहक आओर अपन जे कहै छै जे मिथिला एकटा तिरहुत सेहो नाम पड़ल छै मिथिलाके तिरहुतिया सेहो कहल जाइ छै एहि दुआरे मिथिलाके तीन दिन दिससँ नदीसँ घेरल छै पूरबमे गङ्गा अथी पूरबमे कोशी दक्षिणमे गङ्गा आ पश्चिममे गण्डक जे नेपालमे ओहि गण्डकके नारायणी नदीसँ प्रख्यात छै एक बेरके समय छै जे मिथिलाके विद्वान सब बनारसमे रहथि तऽ बड तेज रहथिन तऽ ओ सब कहथिन जे द्वेष भाव तऽ सब दिन रहलैए विद्वानोमे रहलैए आओर अपनोमे छलनि तऽ कहलखिन जे तुम्हारा तिरहुत कैसा है जो हम जाके देखेंगे तुम लोग इतना तेज होते हो संजोगसँ तीन चारि आदमी सबमे तऽ किछु उच्छृंखल सब होइ छै जे बनारसके जे रहथिन से सब एलखिन तऽ पहिले पटनामे पुल तऽ नहि रहै गङ्गामे तऽ मगधमे उतरलखिन आर एकटा नाववलाके ओ चारू आदमी बैसलखिन नावपर आओर कहलखिन है हमको तिरहुत जाना है जखने ओ ओहि ढङ्गसँ बात केलखिन तऽ ओ जे अपन सबके मलाह भाइ रहथिन ओ कहलखिन हो भाग्य आपका तो तऽ अकचका गेलै कहै छै तुम ऐसा काहे के लिए बोला कहै छै आप तिरहुत का नाम ले लिए इसी में आपका भाग्य खुल गया तो कैसे तऽ ताहि पर ओ एकटा श्लोक कहने रहे जे अपने सबके सुना रहल छी संजाता यत्र सीता सरिज निर्मल जला बागमती यत्र पूर्णा यत्रास्ते सन्निधाने सुरनगर नदी भैरवो यत्र लिंगम मीमांसा न्याय वेदा पठित पठित रे पंडिते मंडिताया आ भूदेवो जत्र भूपो शास्त्र में तिरभूति ओ औधे गंगा तक गेले रहे कहै छै चलो घुमा के ले चलो तऽ एक आदमी कहै छै क्यों कहै छै जिसका नौआ ये नाव खेवने वाला इतना विद्वान है और सबका बात क्या करोगे तऽ ओहिठमा सब प्रणाम केलक तिरहुतके आ गेल आओर तहिना हमरा सबके फेसबुक लाइव पर जुड़ल छथि राम प्रवेश मिश्रा जी गौरसँ हुनका स्वागत करै छियनि आओर विजयादशमीके शुभकामना सेहो दै छियनि आबऽवला कोजगराके सेहो शुभकामना दै छियनि बजियौ ने हम कनि रेडियो दिस ध्यान लगेने छी नहि ठीक छै तऽ आओर जते गोटा जुड़ल छी फेसबुक लाइव पर सबके आभार धन्यवाद जी ई छोट छिन व्यावसायिक विश्राम के बाद फेरसँ स्वागत करै छी अपन सबके कार्यक्रम कार्यक्रम फुलडाली में और हमरा सबके फेसबुक लाइव पर जुड़ल छथि राम प्रवेश मिश्रा जी लिखै छथि सर नमस्ते जय हो मिथिला जय अहूँके खूब मोनसँ स्वागत फुलडाली कार्यक्रममे आओर अपनोके सेहो नमस्ते जय मिथिला जय मैथिली जय जानकी आओर गप करैत करैत केना समय बीतल से नहि बुझलियै आओर फेरसँ कोजगरा आइ विजयादशमीके शुभकामना बधाई आओर नव वर वधूके मोनसँ आशीर्वाद जय मिथिला जय जानकी शुभ संध्या कहै छै एक घंटा समय केना व्यतीत भऽ जाइ छै से बुझऽमे नहि अबै छै आओर आइ अहिना हमसभ कार्यक्रम रखने छलहुँ विजयादशमीके शुभकामना आदान प्रदान सेहो आओर सन्तोष झा जी प्रणाम करै छथि हुनको स्वागत करै छियनि हमर सबके रेडियो नागरिक आओर फुलडाली कार्यक्रममे स्वागत सेहो अपन फेसबुक लाइवमे सेहो स्वागत करै छियनि अहाँ सबसँ अनुरोध जे हमर यूट्यूब चैनल मैथिली फुलडालीपर हमर जे एखन गीत छलए कोजगराके सेहो सुनि सकै छी आओर जतेक नवका रचना हमर अइ सब ओ मैथिली फुलडाली पर रहत। अपने सब मैथिली फुलडालीके चैनलके सब्सक्राइब कऽ कऽ सहयोग करियौ, हौसला बढ़बियौ, जाहिसँ हम नीक नीक रचना करी आओर सफा सुथर रचना करी, जे कहै छै अश्लील मुक्त रचना करी आओर अपना सबके समक्ष परोसी। आइ कार्यक्रम हमसब जे छै रखने छलहुँ विजयादशमी, आओर जतेक हमर श्रोता छथि सबके फेरसँ विजयादशमीके शुभकामना। आओर आबऽवला जतेक हमर मिथिलाञ्चलके एहि पार मिथिला ओहि पार मिथिला, आब तऽ मिथिला बहुत पैघ भऽ गेल, देश विदेशमे सेहो मिथिला, आओर सबके हम आबऽवला कोजाग्रत पूर्णिमा जकरा कोजगरा कहै छियै ताहूके शुभकामना, आओर नव वर वधूके सेहो आशीष दै छियै। देखियौ कोजगरामे जे अपना सबके प्रमुखता छै पान, सबसँ प्रमुखता मखानके छै। मखान, पान, तकरा बाद केरा, बताशा तऽ लुप्त भऽ गेलै। बताशा जे होइ छलै एहिमे भारमे दही, चूड़ा, बताशा, मखान, घौरक घौर केरा आयल, हँ, खाजा, एहिमे जे लड्डू सबके जे ककर मने सासुरसँ कतेक बड़का लड्डू आयल, लड्डूके साइज आओर खाजा, एहि सबके प्रधानता छै। आओर खास कऽ कऽ मिथिलाञ्चलमे, खास कऽ कऽ जनकपुरमे सेहो कोजगरा मनायल जाइ छनि। राम जानकी जीके राम मन्दिरमे कोजगरा मनायल जाइ छै, जानकी मन्दिरसँ भार जाइ छनि, ओहिठमा कोजगराके पूरा तैयारी भेल जाइ छै। आओर बात करैत करैत समय बीत गेल, तऽ हम जतेक जे छै हमर जे प्राविधिक रूपसँ सहयोग कऽ रहल छथि रेडियो नागरिकसँ डुमर लाल जी, हुनको हम धन्यवाद दै छियनि। तहिना जानकी एफ एम जनकपुरसँ मिथिलेश यादव जी, हुनको विजयादशमीके शुभकामना आ सङ्गे बधाई सेहो दै छियनि आओर धन्यवाद सेहो दै छियनि। एतेक व्यस्तताके समयमे अहाँ हमर ई कार्यक्रमके लेल समय देलहुँ आओर सब श्रोताके सेहो बधाई, धन्यवाद, विजयादशमी के शुभकामना, आबऽवला कोजगरा के शुभकामना। आ जाइत जाइत हँ कहै छै अपना सबके समदाउन कहै छै, विदाई के गीत कहै छै। एकटा गीत हमरा आइ भेटल, आरे जग जननी, ई सिंगर माधव राय जी के सुमधुर आवाज में छनि और एकर रचना उज्जवल झा जी केने छथिन। जाइत जाइत सबके शुभ संध्या, जय मिथिला, जय मैथिली। और प्राविधिक मित्र के कहबनि अपने सबके गीत सुना देबऽ के लेल। फेसबुक लाइव पर ई गीत हम नहि सुना सकै छी किएक तऽ कॉपीराइट के समय अथी लागि जाइ छै, लेकिन हमर रेडियो नागरिक के फेसबुक पर अहाँ सुनि सकै छी।